हाँ भाऊ, एगो लड़का आयल रहा, मारपीट खूब करबेना था यहाँ। कहना मारपीट करबेल के रे? सिंगार और बिस्पत्ती वाला टेंडर कलखा हमरे छके। बपौती के की रे? वीडियो साहब कलखा बात करेला। ठीक छै, अभी वीडियो साहब से बात करे। हाँ वीडियो साहब, ई एरिया जे बिस्पट्टी पंचायत और सिंघार पंचायत के जे टेंडर छै, उ टेंडर सारा हमरा अंडर में आना छै। अगर केकरे दिक्कत होतै टेंडर से तो हम झेली लेबै। रे सिंघार पंचायत या ई बिस्पट्टी पंचायत तोर बपोती भए गेल। 5 लाख रुपा में लेबर मजदूर के पीछा खर्चा कए देलियै, ई तोर बाप करतौ। केस के तो यहाँ लात रखी ले छै कुर्सी पर, एक कदम लइए लो। ए हमारे भाऊ से तमीज से बात कर। तोरा हमारे घर अपनो हाथ गंदा नहीं करना चाहिए। पहले हम सेब ढेरी पानी कर। बोला फिर बोला। अरे सब